अपन मनोरंजन। ए ओए बकरी के रास्ते पर बांध देने छै। कतऽ गेलियै ये? हाँ, आबि गेलै चिचिया तऽ भमिया तहन आ कर जे चर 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 बजै छै का काम ने राज छै हिनका। बाप रो, बड़ गुस्सायल बुझै छै, लेकिन पितर पक्ष चलै छै आ बाप के नाम पर एको आदमी के तऽ खिएनाइ जरूरी अछि, मनबे तऽ पड़बे करत। ठीक छै, देखै छियै जे हेतै से हेतै। ये किया एते गुस्सायल छियै? बाप रे, बहुते कपड़ा खींचै छी, लाओ लाओ खींच दै छी। ए, अहाँ छोड़ि दियौ। हे, एते नहि तमसाउ, तमसेला से शरीर खराब भऽ जायत। देखियौ कते दुबरा गेलहुँ अहाँ। से रहिता ने तऽ कऽ के राखि देने रहितियै तऽ हमरा भीड़ नहि पड़ऽ पड़ता। दुबरा गेलै दुबरा गेलै करै छी। अहाँ जे एते मीठी मीठी बोली जे बजै छै से कोन काज से हमरा अहाँ ओहन बोली एहन एहन बाजै लए अबै छी? हे हे, अहाँ नहि चलाउ, लाओ हम चला दै छी। लाओ लाओ, अहाँ बैठू बैठू, ओतऽ बैठू ने। अरे जल्दी जल्दी पखारू ने, ये लिअ लिअ जल्दी जल्दी। हे छोड़ू ना, आओ एम्हर आओ, सुस्ता लिअ पहिले। हे आओ ने, ये आओ एम्हर आओ ने। अरे आओ ना, आओ ना, बादो में कऽ लेब। आओ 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 ने एम्हर आओ ने। 10 मिनट किया एते हाँ हड़बड़ाइ छियै? बैठू, हाँ बैठू। हम बोलू की काम यऽ? आओ बाय। ये सुनै छियै? हाँ ये सुनै छियै, कहियो ने की कहै छियै? कनि धीरे धीरे बाजू ने, ये कान में झड़ पड़ैया। बाजब ने। अच्छा चुपू ने, गोर लागै छै। कहलहुँ की? कहियो ने की कहि रहल छी, खाली कहै छी की कहै छी? कहै छी, रुकियो ना। कहलहुँ की, पितर पथ चलै छै तऽ बाबू के नाम पर एगो ब्राह्मण के भोजन करा दैतियै। रे बजार खसुआ बाप तोहर, एहिमे हम की करबौ? ये करे के कुछ नहीं छलै, खाली पंडीजी ला कनि पवित्र से भोजन बना दै के छलै। भोजन बना दे, बड़ पवित्र से बजै छी, भोजन बना दियौ भोजन बना दियौ। हैया लिअ अपन बना के हन खियाओ पियाओ, हमरा बुते नहीं है। हैया ले पंडितबा के खिया देना, अपनो खा लिया, बना ले। हैया हैया सुनू ने, ई की करै छियै ये? एना ऊपर हैया सुनू ना। हमर मुँह की ताकै छी? अपन हम लिअ ने, हम सब कुछ देलहुँ हन, अहाँ बना के खा, पंडितियो के खियेबै, अहूँ खायब। ये पहिले बात तऽ बुझियौ, ये हमर बाप के नहि, अहे बाप के नाम पर ब्राह्मण भोजन करबै के छलै। आँय? हैया लिअ, बनायब तऽ बनाउ आ नहि बनायब तऽ नहि बनाउ। ब्राह्मण के खियेबै तऽ अहे बाप के पाठि हैत, हमरा बाप के नहि। हैया हम चललहुँ। अरे रुकू ने यौ, रुकू ने यौ। अरे वाह, आब लाइन पर एलैया। देखै छियै ने, हम अपना बाप द कहलियै तऽ नहि तैयार भेलै, जहाँ ओकर बाप के नाम लेलियै कि तुरंत तैयार भऽ गेलै। अहों सबसे कहै छी, अहों सब इएह पैतरा अपनायब तबे घरवाली लाइन पर आयत। हैया रुकू ने यौ, हैया रुकू ने यौ। हम नहि रुकब। रुकू ने यौ, हैया, अहाँके रुकू ने। बाप के पाठि नहि हैत, जाउ ने हम। रुकू ने, देखियौ केना भागल जाइ छै। भाइ रुकिए जाइ छी, नहि रुकब तऽ मारबो करत। भाइ बड़ बदमाश अछि हमर कनिया। अरे चलू चलू। चलू हन, सुनू एगो बात कहै छी। अबै तऽ अस्थिर से लऽ चलू ने ये। सुनू हन। हे गप भाइ। आँय यौ, पहिले बतैतहुँ ने तऽ अहाँ बापके छलै पितर पथ, तऽ हम सोचतहुँ हन, अहाँ हमरा कहितहुँ तऽ हम सबटा ओरियैतहुँ। ये अहाँ हमर बात कहियो सुनै छियै जे आइ सुनब? हे सुनू ने, अहाँ पंडीजीके नोत देने आइयौ, हम एनी भोजन तैयार करै छी। अच्छा ठीक छै, अहाँ तैयार करू। ठीक छै, हम जाइ छी। जा, एगो चीज तऽ बिसैरे गेलियै, ये कोन पंडीजी के बजेबै? कहलहुँ तऽ जे पंडीजी कम खाइ छै हुनका बोला के नेने आयब। अच्छा ठीक छै, जाइ छी जाइ छी। आ हे, बकरी के रास्ता पर से हटा दियौ, पंडीजी होतै तऽ कहीं फूल पेट नहि दै। ई मर्दावा बड़ होशियार, आ तेहन के नहि सिखेबै तऽ सातो जनम तक ने भूलबै। आन्हर बकलेल नहीं तऽ देखाई नहीं दै छै, तऽ आदमी के पीछे से गाड़ में धक्का मार दलही, आई मुंह कान फूट जेतै तब। अरे रहो, तोरा एते गाल जे हॉर्न मारै छियौ से सुनाई नहीं दै छलौ? अपना आगे चौड़ाइए दौ। एक तऽ धक्का मारि देलक, उठाबे के जगह छोड़ि के भागल जाइया। सुना, हमरा एगो गप पूछे के छला। कोन गप पूछे के छौ, पूछ। ई जे पेटहू पंडीजी छै, हाँ, ओ कते खाइ छै? ओकर नामे छियै पेटू पंडित, तू बुझे सकै छी। काल्हि ओकरा हम नोत देने छलियै, बुझली? भाई 10 गोटाके हमर परिवार छै, ओ 10 के 10 गोटा के पूरा खेनाइ साफ कऽ देलकै रौ बहिन। सबहक हिस्सा खाना खा गेलै। हँ रौ, ठीके कहै छियौ, काल्हि रातिमे हमसब ओकरा दुआरे भूखले सुतलियै। ओकरा नोत तोत नहि दियैन, केकरो आओर नोत दऽ दी तू। तते खाइ छै ओकर कोनो वर्णने नहि छै। तते खेलकै तते खेलकै तते खेलकै, कते खेलकै, अते खेलकै कि पूछ नहि, पूरा बाड़ी के घिना देलकै। हमर कनिया कहलकै कम खाय वाला पंडित के आने ला। आ कम खाय वाला पंडित कतऽ से हम आनबै? ककरो से पूछे लेबै। जाइ छी। डॉक्टर साहब, रुकू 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 रुकू। हाँ डॉक्टर साहब, कतऽ जाइ छी? अरे ओ सुकना नहीं है जी, ओकरे भैंस बच्चा देलकै ये। अच्छा। ओ बच्चा आधा पर लटक गेलै। हाँ। अखने हमरा फोन केने छलै, जाइ छियै वएह भैंस के बच्चा निकाले लए। डॉक्टर साहब की यौ? लेकिन अहाँ तऽ मनुखक डॉक्टर छियै। रे भाई, मनुख के डॉक्टर छियै हम जी, लेकिन मनुख के अखन मोने नहीं खराब होइ छै। ई तऽ नीक गप छै ने, मनुख के तबियत नहि खराब होइ छै तऽ। आब जे मनुख के मोन खराब नहीं हेतै तऽ मालो जाल के इलाज कऽ कऽ पेट तऽ चलबऽ पड़तै ने। बड़ खराब स्थिति भऽ गेल छै। डॉक्टर साहब, हाँ हाँ, हमरा एगो चीज पूछबाक छल। पूछू पूछू। अपना गाम में सबसे कम खाय वाला पंडित जी के छथिन? सबसँ कम खाय वाला? हाँ, सबसँ कम खाय वाला पेटहू पंडित जी छथिन। पेटहू पंडित जी? है मर्दे, पेटहू पंडित जी के नाम सुनि कऽ एते किया चौंक गेलहुँ? पहिले पंडित जी बड़ खाइ छलखिन, हमरो बुझल यऽ, लेकिन काल्हि खन हमरा क्लिनिक पर एलखिन, मोन खराब छलनि। हम की केलियै, बहुते रास परहेज हुनका लिख देलियै। ओ तरुआ नहि खेता, तरकारी नहि खेता, मसल्ला नहि खेता, पापड़ नहि खेता, चरौरी नहि खेता, अदौरी नहि खेता। बड़ कम सम में निमहि जायब अहाँ। अरे वही तऽ कमाल भऽ गेलै यौ डॉक्टर साहब, हम तऽ एहने खोजै छलियै। देख लेलियै। डॉक्टर साहब प्रणाम प्रणाम, चलै छी। अरे ई प्रमाण किया कहै छै, भसिया गेलै की? कमाल छै। मारू भाई, ललाव तऽ तते खा लेलियै काल्हि, अखन तक ठीक नहि भेलै हँ पेट। डॉक्टर साहब दवाइ देलखिन तैयो नहि ठीक भेलै। बाप रे बाप, पेट अखनो गुड़गुड़ाइया। अरे बाप रे बाप, पितर पक्ष शुरू भऽ गेल छै, केओ ने केओ आबिते हेतै नोत दै लए। फेरो जाय तऽ पड़बे करतै, की करबै, एहनो स्थितिमे कनियो पाबि लेबे करबै। पंडित जी छियै? हे मर्दे, रुका रुका रुका, सबटा धान के धंग देलक। यौ पंडित जी, धान धंगाइया? हम तऽ आयल रहौं अहाँके नोत दै लए, मुदा अहाँ कहै छियै धान धंगाइया तऽ हम घुरिये जाइ छी। ए मर्दे, रुका रुका रुका, नोत दै लए एलहक? हाँ। ए मर्दे, बीचे बीच आबऽ ने, दू चारि गो धंगाइयो जेतै तऽ कोनो बात नहि छै। आबऽ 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 आबऽ। पंडित जी गोर लागै छी। बाजऽ की कहलहुँ, पितर पक्ष आबि गेलैया। आ बाबू के नाम पर ब्राह्मण भोजन करैतहुँ तऽ वहाँ से बढ़िया पंडित तऽ केओ छथिन नहि। से तऽ छै। कहलहुँ पंडित जी, तऽ निमंत्रण दै छी, तकरा स्वीकार करियौ अपने। स्वीकार स्वीकार। साँझ में 3 बजे चलि अबै अपने। ठीक छै ठीक छै। घिना देलहुँ, जाइ छी। हाँ चलू चलू, हमहूँ चलबे करै छी। चलू चलू। आहा जजमान, सबटा पीच देलियै यौ। एक पेट दुआरे धानो पीच दैया, की करब, भोज वाला गप छै, पिचा लै छी धान। से तऽ सबटा तोड़ि देलकै, खैंग देलकै। पंडित जी प्रणाम। अरे बस, सार सब बड तंग करैत रहैया। पंडित जी प्रणाम। चूड़ा दही आम, एगो आम खट्टा, पंडित जी प्रणाम। मार पे तोरा मौसी का। आइ तऽ जजमान तरफ से निमंत्रण पड़ल छै। आइ तऽ भोरहरिये में जजमान निमंत्रण दऽ देलकै। तखन से 4 बेर झाड़ा फिरलिए, ताहिके बाद आधा किलो जमीन फकलिए। आइ तऽ जजमान ओतऽ ततेक भोजन बनल छै, खा कऽ निहाल भऽ जेबै। जजमान छियै यौ, जजमान छियै। मरतरी भला के जजमान तऽ कतौ नजरे नहि अबै छै। जजमान छियै हो, हो जजमान आबि गेलियै हो भोजन करै लए हो। आबि गेलै पंडित बा। हैया एलौ पंडित जी। आब तीन पंडित जी बैसू। अच्छा हैया हैया। हर हर महादेव। इमे खाली बकरी के गोबर सब महकै छै, खाना पीना के सुगंध तऽ कतौ अबिते नहि छै। भाई हमरा बुझाइया जे खाना पीना अंदर में बनेने छै, ताहि दुआरे सेंट नहि अबै छै। ए जल्दी आउ ने ये, भूख लागल है बड जोर से, जमीन बेसी फका गेलै हँ। रे भाई भोजन में कुरहरि के कोन काज छै एतऽ? ए ये एतऽ कुरहरि किया रखलियै? यौ पंडित जी यौ की कहू यौ, यौ पंडित जी यौ पंडित जी। मुन भाई बाजू ने। यौ की कहू यौ। मारू भाई बाजू ने जल्दी। यौ यौ पंडित जी यौ ये बाजू ने जल्दी ये। मारू भाई की कहू ये जल्दी कहू ने भाई, कुरहरि राखि देलहुँ आगू में। यौ पंडित जी यौ पंडित जी, हुनका एगो बाबा कहलखिन। की कहलखिन ये? या हुनका बाबा कहलखिन कि से पंडित जी के ना से भोजन करा के दहिना हाथ काटि लेब। अरे बा काटि देलक हाथ। रो भाई हमर हाथ किया उठ गया? रो भाई अरे भाई अरे भाई। बड्ड होशियार बनै छलखिन। पंडियो जी के भोजन करेने हेतै कि नहि करेने हेतै? अरे वाह ये ई कुल्हड़ किया छै? पंडित जी एलखिन ने भोजन करै लए तऽ कुल्हड़ मंगलखिन। कुल्हड़ तऽ हमरा एके गो छलै तऽ हम दैतियै केना, तऽ ओ भागि गेलखिन खिसिया। धप्पै एगो कुल्हड़ ला पंडित जी के नाराज कर लिया। अहाँ एकरा पकड़ू, हम कुल्हड़ दऽ के आबै छी तुरत्ते। आब ओहो पंडित जी कतऽ हेतै नहि हेतै। पंडित जी यौ पंडित जी यौ, यौ पंडित जी लिया कुल्हड़, यौ लिया लिया। जान बचि गेलै मारू भाई, जान बचि गेलै। ये लिया ना कुल्हड़ यौ पंडित जी। रे भाई रे भाई तऽ पाछू के ने हाथ नहीं रह देत गई बेगे। पंडित जी हे लिया ना यौ, हे कुल्हड़ लिया लिया ना यौ पंडित जी, हे लिया ना यौ, लिया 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 लिया। रे भाई एहिमे नुका जाइ छै। कतऽ चलि गेलै पंडित बा? कतऽ नुका रहलै? ओ भाई कतौ देखबो नहि करै छियै, कतऽ चलि गेलै पंडित बा? आब की करू? आब लागैया कुल्हड़ लऽ के चलि जाइ छी घर पर। अच्छा बुझाइया चलि गेलै। अरे बा हम जाइ छी, जान बचल हाथ बचत। बाप रे बा।